सब जगह भी लॉकडाउन के समय चलि रहल अछि और घर में अहाँके सब्जी नहीं तो ये यम्मी और टेस्टी सब्जी अहाँ सब जरूर ट्राई करियौ। ये आलू मटर और न्यूट्रीला के बहुत ही टेस्टी, देखू कते यम्मी लागि रहल अछि देखऽ में। तो चलू हम अपन वीडियो स्टार्ट करै छी और नीक लागत हमर ई वीडियो तो चैनल के सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करबै। तो चलू हम अपन वीडियो स्टार्ट करै छी। तो सबसे पहिले हम गैस पर कढ़ाई गर्म होय लेल डालि देने छियै। कढ़ाई गर्म भऽ गेलै, एहिमे हम तेल डालि दै छियै और तेल के तो देखू बढ़िया जगह से गर्म भऽ गेल अछि। एहिमे अब हम जीरा डालि दै छियै तड़का के लेल और जीरा डालक बाद एकरा चटका दै छियै जीरा के। तो देखू जीरा चटकि रहल अछि। एहिमे हम तोड़िकऽ एकटा तेजपत्ता डालि देलहुँ हेँ और एकरा हम बढ़िया जगह से भुनबै। एहिमे अब हम कनि हींग डालि देलहुँ हेँ। ई तीनू चीजके बढ़िया जगह से भुनि लै छी। तो देखू भुना गेल अछि। एहिमे हम दूटा मीडियम साइजके प्याजके डालि देलहुँ हेँ। एकर कलर चेंज हुअ तक हम एकरा भुनबै प्याजके। तो देखू प्याज भुना रहल अछि, कलर भी चेंज हुअ लागल। कनि और लाल कऽ लै छी प्याजके। तब तक हम एहिमे दूटा हरी मिर्च डालि देलहुँ हेँ। देखू एकदम लाल कऽ कऽ हम प्याजके भूनि लेलहुँ हेँ। देखू एकर एकदम एहने लाल हुअके चाही। एहिमे अब हम बड़ा साइजके कटल टमाटर डालि दै छियै और गैसके फ्लेम मीडियम रखने छी। सबके हम भूनि लै छियै टमाटर प्याजके बढ़िआँ जकाँसँ। तऽ देखू कते बढ़िआँ भुना गेलै टमाटर प्याज। टमाटर भी सॉफ्ट भऽ गेल अछि। देखू एहिमे अब 1 चम्मच भरिकऽ हम अदरक लहसुनके पेस्ट डालि देलहुँ हेँ। एकरो भूनि लै छी प्याज टमाटर अदरक लहसुनके 1 से 2 मिनटके लेल। तो देखू 1 से 2 मिनटके बाद कते बढ़िआँ भुना गेल अछि। टमाटर भी सॉफ्ट हुअ लागल। देखू एहिमे अब हम ड्राई मसाला सब मिला लै छियै, जेनाकि स्वाद अनुसार नमक डालि दै छियै, कनि हल्दी पाउडर, कनि धनिया पाउडर और कनि लाल मिर्च पाउडर। सारा मसाला डालला के बाद हम एकरा बढ़िया जगह से मिक्स कर लै छियै और एकरा भुनबै एकदम मीडियम फ्लेम पर। तो देखू मसाला भुना रहल अछि कते बढ़िया। एहिमे कनि हमरा पकड़ै अइ तऽ हम एहिमे पानि डालि दै छी। मसाला पकड़ै छलै तऽ कनि पानि डालि कऽ हम एकरा ढक्कन से कवर कऽ कऽ हम 1 से 2 मिनट के लेल भुनबै मसाला के। देखू बढ़िया जगह से मिक्स कर लै छियै। अब ढक्कन लगा दै छियै और एकरा 1 से 2 मिनट के लेल भुनबै। तो देखू 1 से 2 मिनट भऽ गेल छलै, हम ढक्कन हटा देने छलहुँ। देखू कते बढ़िया मसाला के कलर चेंज हुअ लागल, भुना रहल अछि। ई हम न्यूट्रीला डालि देलहुँ हेँ, जे हम आधा घंटा पहिले पानिमे सोख कऽ कऽ हम एकरा धो कऽ बढ़िया जगह से रखने रहियै, ओ डालि देलहुँ हेँ। एकरा बढ़िया जगह सब हम भुनबै न्यूट्रीला मसाला सबके। ढक्कन लगा दै छियै। तऽ देखू कते बढ़िया ई भुना रहल अछि। ढक्कन हटा कऽ अहाँ सबके देखा रहल छी। देखू भुना रहल अछि। कभी कभी कोई सब्जी अहाँ साधारण तरीका से बनाउ, बहुत ही टेस्टी और बहुत ही लाजवाब लागत। एकरा फेर हम कवर कऽ कऽ फेर भुनबै हम मसाला न्यूट्रीला सबके। तऽ देखू कतेक बढ़िया अब एकदम भुना कऽ रेडी भऽ गेलै। अब हम एहिमे 1 कटोरी हरा मटर डालि देलियै। ये सीजन वाला मटर नहीं है, फ्रोजन मटर है, ताहिसँ लास्टमे डाललहुँ हेँ। और एकरा डालि कऽ हम बढ़िया जकाँ से मिक्स कऽ लै छियै। तऽ देखू हम एकरा कते बढ़िया देखैमे लाजवाब लागि रहल, एकरा कवर कऽ दै छियै। तऽ देखू 1 से 2 मिनटके बाद ढक्कन हटा कऽ अहाँ सबके देखा रहल छी मसाला एकदम भुना कऽ बिल्कुल रेडी अइ। एहिमे हम बॉयल कऽ कऽ छील कऽ कट कऽ कऽ हम आलू रखने रहियै, ओ डालि दै छियै। बहुत ही टेस्टी सब्जी बनल छलै। अहाँ सब एक बेर ई सब्जी जरूर ट्राई करू। और एकरा हम बढ़िया जगह से मिला लेबै आलू मसाला सबके मिला कऽ। हम ज़्यादा देर अब एकरा नहीं भुनबै, 1 मिनट और मिला कऽ भुनि लै छियै। एहिमे अब हम 1 चम्मच भरि कऽ लास्टमे गरम मसाला पाउडर डालि दै छी और 1 से 2 मिनट लास्टमे हम एकरा खूब बढ़िया जगह से भुनि लै छियै आलू जे। तऽ देखू ढक्कन हटा कऽ देखा रहल छी कतेक बढ़िया मसाला भुना गेल अछि। देखू कतेक लाजवाब देखैमे लागि रहल अछि ने, वाह एकदम अभी बिल्कुल भुना गेल अछि बहुत बढ़िया जगह से। जब तक अहाँके सब्जी बढ़िया जगह से नहीं भुनायत तब तक टेस्टी बिल्कुल नहीं बनत। अब हम एहिमे ग्रेवी लगा दै छियै। ग्रेवी अहाँ अपन अनुसार डालू। तो देखू हम एकरा मिला लै छियै और ग्रेवी लगा कऽ हम रेडी कऽ लेलहुँ सब्जीके। आओर एकदम मीडियम फ्लेम पर हम ई सब्जीके कवर लगा कऽ ढक्कनसँ आओर कमसँ कम 2 से 3 मिनट पकेबै, फेर चेक कऽ लेबै। तऽ ढक्कन हटा कऽ देखा रहल छी, 2 से 3 मिनट भऽ गेल छलै। सब्जी देखू, कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि ने? फेर हम एकरा 1 मिनटके लेल आओर पका लै छियै। तऽ देखू, 1 मिनट भऽ गेल अछि, सब्जी एकदम बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। कतेक लाजवाब लागि रहल अछि! कभी कभी कोइ सब्जी अहाँ सिम्पल तरीकासँ बनाउ, बहुत ही टेस्टी बनै छै। एहिमे अब हम की केलियै? 1 चम्मच भरि कऽ घी डालि देलियै। लास्ट प्रोसेस ई अइ हमर। घी लास्टमे डालू तऽ बहुत ही सब्जी बहुत टेस्टी बनत। आओर घी डाललाके बाद बढ़िआँ जकाँसँ हम एकरा मिक्स कऽ कऽ हम गैस ऑफ कऽ दै छियै। बहुत ही टेस्टी बनै छै। लास्टमे अहाँ घी डालि दियौ तऽ आओर एकर स्वाद बहुत बढ़िआँ आबै छै सब्जीमे। ई हम किछु कटल धनिया पत्ता डालि देलहुँ हेँ आओर एकर बाद हम अहाँके डिश आउट कऽ कऽ देखाबै छी। तऽ लिअ, ई लाजवाब सिम्पल तरीकासँ आलू आओर न्यूट्रीला मटरके सब्जी बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। अहाँ एकरा गरम गरम चावलके साथ खाउ, बहुत ही टेस्टी लागत। आओर नीक लागल अगर हमर रेसिपी तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करबै आओर शुरूसँ लास्ट तक वीडियो देखऽके लेल